जतैसँ शुरू करबै हम ओतैसँ धऽ लेबै। खान पान में तऽ जोड़े नहि छै, कते के घरारी बिका जेतै। 3 करोड़ आदमी फॉलो करे ला चाही, 3 करोड़ आदमी के प्यार छै, चाहे ओ जेना है। की भाईजी प्यार नहीं कर अहाँ सब बहुत? आउ अपने के आइ हम एकटा मिथिलांचल के एहन रोस्टर सब मिलबै छी जे समाज के बुराई के ऊपर में लगातार हिनकर रोस्ट चलै छनि। एखन अपने सबके सामने में जे छथि हिनकर नाम प्रणव झा छनि आ हिनकर चैनल छनि मिथिलांचल ब्लॉग्स। तरह तरह के घटना के ई ऑब्जर्व करै छथिन। समाज में जे कोनो तरह हिनका अनुचित लगै छनि, जे हिनका पसंद नहि अबै छनि, ओकरा ई रोस्ट कऽ के बतबै छथिन। वाकई में ओ सच्चाई में रहै छै। चाहे एखुनका जे धिया पुता के लिबास रहैया ओहि पर हिनकर रोस्ट रहै छनि, खान पान पर हिनकर रोस्ट रहै छनि। मिथिलांचल के जे खान पान होइए ओहिसँ इतर जहन केओ कहै छथि जे हम एहि तरीकाके पहनावा पहिनै छी या एहि तरीकाके खाना खाइ छी, तऽ हिनकर रोस्ट जे छै से ओहिपर रहै छनि। आओर अपने सब हिनका से वाकिफ हैब। तरह तरहके घटनाके लऽ कऽ छोट छोट ब्लॉग्समे बना कऽ देखबै छथि। रील्स पर हिनकर फेमस जैसे बहुत सारा वीडियो अछि। आउ हिनका सब बारीकी से जानकारी लै छी। सबसे पहिने हमरा चैनल पर अपने के स्वागत है। धन्यवाद। और सबसे पहिले समस्त मिथिलावासी जे सब हमरा देख रहल छी सबके हमर हाथ जोड़ के प्रणाम। धन्यवाद। कतऽ से शुरू करी हमरो पता नहीं चल रहा है, लेकिन अहाँ अपना एकटा कॉमेडी से शुरू कऽ दिअ, जतऽ से कि अहाँ समाज के सीधा सीधा कुठाराघात करैत होइ जे ओहि पर ओकरा लगैत हेतै कि चोट लगै छै। अहाँ जतै से शुरू करबै हम ओतै से धऽ लेबै। एकटा अपने शुरू कऽ दिअ ने। यौ जी महाराज, बहुते लोग देख रहल अहाँके विचार कऽ रहल छै जे प्रणव झा जे छै से अपन स्टार्टअप जे छै से कतऽ से शुरुआत केलथि? ठीक छै, कतऽ से शुरू करैके छै से कहै छियै। हम तऽ मेनली ओकरा धरै छी जे धिया पुता अपन माय बाप के बिसरि कऽ कुकुर बिलाड़ि भऽ गेलैए, ओकरा सब पर हम बेसी ध्यान दै छी। अच्छा। हँ, तऽ जेना मानि लिअ जे देखैत हेबै आइ काल्हि अहाँके केश तेश जे धिया पुता रहत करेने रंगेने जे रहैए, पान मन लागत चाइनीज मुर्गी नहि अबैया तेहन किछु अहाँके भेट जेता। हुनकर कपड़ा देखबनि, बाप माय पाइ दै छै 1500 रुपया, पता नहि फटलाहा जींस ओकरा पाइ लऽ कऽ दै छै कि दुकाने वाला पाइ दै छै, ओ फटलाहा जींस कीन कऽ अबै। एकरा सबके हम रोस्ट करै छियै जे कल्चरके रिचुअलके माटिमे मिला रहल छै ओकरा सबके। किएकि कखनो जे जे आदमी मतलब पूरा ठीकसँ रहै छै ने, हम अपना ध्यान नहि कहै जेना अहाँ छी, तऽ ओ क्लासी लगै छै, लेकिन जे जानवर जेना रहै छै ओ नहि नीक लगै छै। तऽ हम ओकरे सबके रोस्ट कऽ रहल छी, तऽ बस एही पर लोक देख रहल छथिन। बाकी अहाँके की मुद्दा है, अहाँ जे कहबै ताहि पर हम कहि देबै। मिथिलांचल के कोन रूप में देखऽ चाहै छी जे एखुनका जे हवा छै, एखुनका जे खान पान छै, एहिके लऽ कऽ? खान पान में तऽ जोड़े नहि छै, कते के घरारी बिका जेतै, घर घरारी पार छै। सही बात बता रहल छी। बाहर वाला आदमी के किडनी लीवर से मरि जेतै अगर 15 दिन नोत खुआ देबै ठमका। मिथिले के लोक छै जे पचा जाइ छै। लोहा जे खा लेबै ने गलती से हम तऽ सेहो पचि जेतै। लड़की पर अहाँके ज्यादा माने वार रहैए जे एखुनका जे कपड़ा लत्ता हुए या ओकर जे पहनावा छै? अहाँ सबके बुझाय खाली लड़की पर, लड़को पर बार रहै छै। सबसे बेसी 200-250 ग्राम फेमस भेल छै हमर। हँ, तऽ 200-250 ग्राम वाला जे फेमस जे केलियै ओहिके पीछा में की माने कतेक अध्ययन केने हेबै? बहुत सारा। कोनो अध्ययन नहि करै छियै। हमर एकोटा वीडियो अध्ययन नहि कयल छै। हमर वीडियो के ऊपर में लिखल रहै छै रिलेटेबल वीडियो, मतलब जे अहाँ अपना जिंदगी में देखने हेबै सएह हम कहब। भऽ सके काटा करैत होय एहि लगले सबके अहाँ लपेट लैत हेबै। किया सबके लपेट लेबै? जे कुकुर रहै छै ओकरा बुझाइ छै हम कुकुर छी, जे नीक रहै छै ओकरा बुझाइ छै हम नीक छी। ओ अपने बुझि जाइ छै जे नहि हमरे कहि रहल है। कए टाइम हमरा कहितो एना कऽ लेब ओना कऽ लेब, हम कहै छियै बौआ आगाँ से कहियो भेंट कर, पता लगतौ बाप के छै बेटा के। अच्छा, 250 ग्राम वाला एकटा चुटकुला के अपना स्तर से जे छै परफॉर्म कऽ के देखाबियौ। 200-250 ग्राम वाला मेनली अखन हम एकटा फेर बनेने रहियै जे छोटका छोरा सब जे रहत ओ सब अहाँके जहन 10 टा एकठाम बैसत तऽ ओ सब अहाँके गप करत करोड़ से शुरू करत, जेबी में 1 रुपया सिक्का नहि, सिगरेटो उधारिये चलै छै, बुझलियै? दुकान वाला सब खुश रहै छै। उधारी ओ बुझियौ जे एगो दुकान में जहन बुझत जे खूब तगेदा कर लागल दोसर में चलि जायत। ओ सब जे 200-250 ग्राम वाला ओकरा सबके आ गोली बंदूक सब बात करत, ई कर देंगे, उ कर स्टेटस में। हाँ, ई कर देंगे उ कर देंगे, हालांकि ओ कऽ किछु नहि सकैए। ओ अहाँके मतलब ओकरे सबके रोस्ट करै छै जे बौआ कथी लए उधियाइ छै, कोइ जोरगर आदमी पैर तर में मसल देतौ, किछु नहि उखाड़ि सकै छै। 250 ग्राम वाला के एक बेर अपने कहियौ। तऽ 200-250 ग्राम इएह तऽ कहलहुँ, एही टाइप पर वीडियो बनबै छै भाईजी। पता नहि लोक सब 2-2 लाख लाइक कऽ दै छै यौ। बड्ड मानै छै, बड्ड प्यार छै। की भाईजी प्यार नहि करै छी अहाँ सब बहुत? देखियौ कते लोक सब हिनका देखऽ के लेल जुटि गेला हन। बता दी जे मिथिलांचल में लगातार हिनकर परफॉर्म एहि तरीका से रहैया जे लोक सबके जे देखै छथिन, जे ऑब्जर्व करै छथिन, ओहि के जे छै से अपना हम अहाँके वीडियो के अपन माध्यम से टारगेट बता दिअ। 3 करोड़ मैथिल लग मोबाइल छै आ हमरा 2,99,00,999 नहि चाही, हमरा 3 करोड़ आदमी फॉलो करे ला चाही, 3 करोड़ आदमी के प्यार छै, चाहे ओ जेना है। हमरा एखन सब उमरके लोक देखै छै, हमरा भेंट सब उमरके लोक होइ छै, वीडियोमे लोक सब देखै छथिन। हमरा 3 करोड़ लग मोबाइल छै, 3 करोड़ आदमी छै। आब बुझि जइयौ हम कतेक एम लऽ कऽ चलि रहल छी। हम ओहि हिसाबसँ मेहनत करबै आओर हिनकर सबके प्यार छै, ओ बढ़तै। इहो बुझल अइ जे बढ़तै। लगातार प्रयास कऽ रहल छी? प्रयास ताबे तक करबै जाबे तक 3 करोड़ नहि हेतै यौ। ताबे मोबाइलो बढ़ि जेतै तऽ फेर बढ़ा देबै आगाँ टारगेट। टारगेट खतम नहि हेतै। खतम नहि हेतै। नहि हेतै। जय हो। तऽ एखन जे छै से मेलामे घुमै लए एलहुँ हेँ बिहार दिवस से, की सब ऑब्जर्व केलहुँ? एतऽ हम मेनली आयल रहियै जे एग्रीकल्चरल डिपार्टमेंट, अपन देश कृषि प्रधान छै, तऽ ओ देखबै लए लोकके जे एतऽ हमरा ओतऽ भेटबो केला, ओ सब चिन्है छलै तऽ अपन इंट्रोडक्शन देलखिन जे हम एहन machine, handcraft, hand art and craft जे होइ छै, मिथिला पेंटिंग छै या बैग सब बनबै छथिन लोकसब, तऽ ओकरा ने अहाँ मतलब ओकरा प्रमोट करबै ने, तऽ हम अपन मिथिलाके प्रमोट कऽ रहल छी। तऽ बस हम ओही लेल आयल रही जे जिनका प्रमोशनके जरूरत छै, लेकिन जेकरा लग पाइ छै ओ कतौसँ प्रमोट करा लै छै। जेकरा लग पैसा नहि छै, बेसी फाइनेंशियली डिपेंडेंट नहि छै, ओकरा प्रमोट कऽ सकै। हम हमर चैनलसँ 2 लाख आदमी, 4 लाख आदमी जतबे देख पेतै, ओहिसँ 20 आदमी ओकरा लगाबै 2 लाखके बदला, ओ बड़का बात छै। हम बस ओही लए आयल रही आओर कोनो एहन नहि। एतबे हमर ओही लेल आयले रही मेनली जे लोकके प्रमोट कऽ सकी। जे एहिठाम मेहनत कऽ के अयलथि, हुनकर ओ क्रेडिट ओ डिजर्व करै छथिन, हम क्रेडिट दै लए आयल रही बस।